की आइ बजलियै हन। कहाँ सुनलियै हो गे? हम बजलियै हन, तू उम्हर तक के छलियै। आ ई छोटकी छोटकी छौरी। गै, मुँह सम्हार के बात बात बोल। खानदान तोर मोटकी, तू मोटकी। मोटकी आधा मोटकी नहीं केने है ई? आधा नहीं बोलने का। देखियौ तऽ, समझा देखियौ क्या? तऽ। तऽ की कर लेबी तू? ए अंगला। हाँ। अंडा लो रे, अंडा लो। चल चंदा दाई, चंदा निकाल। हमरा नहीं आवे पैसा, चल रास्ता पहले छोड़ा। ए इधर इधर जाएगी चल रे। आब ओते लऽ के किधर थोड़ी जाएगी? चलै हमरा छियै। कॉलेज जाए के लेट होय है। आ बाजार हाट गेलियै, खत्म भऽ गेलै सामान, मन लऽ लेलियै। आब ओते पैसा थोड़ी लोग रखने रहै है। ए, जल्दी हमरा जाए दे ना। जाय दियौ ने। ए पहले चंदा दियो ना। हमरा नहीं है एको गो पैसा, हमरा स्कूल जाए के कॉलेज जाए के लेट होय है, जल्दी खोल। ये कॉलेज लो कुछ छोड़ पहले एतै चंदा बैठ है बैठ। जाय दियौ एतै ने हमरा। बैठ। एतऽ बैठ बैठ बैठ। अत्ता जा अत्ता आइ लाउ ठंडा ने खाएब। है ये जाय दियौ हट ना। ना। जाय दियौ ना हमरा। कहाँ जाय बंगला। दियौ? आँय? जब तक चंदा नहीं देब तब तक कतऽ जेबै? कतौ नहीं जाय देब हम। हमरा जल्दी जाय दे ना, कॉलेज के लेट होइया हमरा। जाय दे ना रे। ए फन्ना छौरी खौले खाइ छै आइ दै चंदा पहिने। हम नहीं देबो चंदा पाय, हमरा कॉलेज पर अपने सरस्वती केते? माता बैठल है। हम भी सरस्वती माता के नहीं जाने छियो, हम नहीं देबो चंदा। हट खोल। हमरा जाय दू नहीं। अंडा। हाँ। एकरा खाइ में ठोता रे। ऐ, हे, पैसा नहीं हट, देबही तऽ ये नहि जाय देबौ। तोतरैया के बात करे छै। हट, हमरा हट, जाय। चल ले। ऐ, हाँ। हटा जल्दी। हमरा जाय दू ना। 101 हटा। रुपया तोरा सुनै नाम से सुनै काटि जाउ, देलियौ। अहाँ सब झंझट नहि करू। किया बेरियर लगेने छी? गाड़ी हमर रुकल यऽ। आँय, अहाँ सबके कब झंझट कए रहल छियै? तऽ रुकल चंदा के यऽ तऽ फेरामे की करबै? जाय। अंदर जा, बुढ़िया। चंदा के अंडा फेरामे लाना। आँय? जहिया से ओ छौरी सचिव बनल गे ना, तहिया से हमरा सबके परेशान कए देलक। हमर गाड़ी लगल यऽ, लेट भए रहल यऽ, किछु परेशान बात नहि करबै मानि ने तऽ रहल। की? आँय? आइ हमरा सरस्वती पूजा धूमधाम से करबै छली, बाहर नहि निकलि सकै छी। आधा फर फरोन। हे, हमरा लेट होया कॉलेज जाय के। लेट होइ छै कुछो नहि, जल्दी जब तक खोले। चंदा नहि देबही तब तक नहि जाय देबौ। हम एको जल्दी गो पैसा खोल, नहीं देबो जल्दी खोल, चंदा। हमरा नहि तऽ कॉलेज बैरियर तोड़ि देबो। ओतऽ जाय के यऽ कतऽ? हमरा कॉलेज जेबाक यऽ। लेट होया, हमरा सबके जाय दियो ना। अरे लेट हो जाए कुछो, जब तक चंदा जाय नहीं दियौ देबै ने, तब तक जाय नहीं दियौ हम ने। कस के देब। हाँ खा दियौ। हाँ अंडा दियौ ना पहिने। बुढ़िया अंडा। अंडा मंगै छै। राम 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 राम, अंडा मंगै छै छौरी। हम वैष्णव आदमी छी। हे बुढ़िया। हे अंडा हे, नहीं। बुढ़िया। अंडा अंडा। बुढ़िया तोहर नानी, बुढ़िया तोहर दादी, बुढ़िया तोहर माय, बुढ़िया तोहर बहिन। अंडा। बुढ़िया हाँ। छी गे? अंगला इस बुढ़िया को हम जाओ। बुढ़िया छी हम, तू छै बुढ़िया। ऐ, ई अंडा नहीं कहै है, ई कहै चंदा दै ला, सरस्वती पूजा के चंदा कते काटि दू? 501 रुपया काटि दू। हमरा अपने घर पर होइया सरस्वती पूजा। अरे अहाँ के होइया गुरु? सरस्वती पूजा के होइया? हम नून ना, हमरा हम अपने आया था। घर पर होइया। ऐ, दै पड़त। हम मीटिंग। अच्छा हटू ना, हमरा कॉलेज के लेट होया, साइंस के अभी एग्जाम कभी है। फोन करके। साइंस के एग्जाम छूट जात हम उठते एक साल रहिएगा। पीछा रह जाम। हटू। साइंस के एग्जाम दियो चाहे कुछो के, टस के ना देब। जब तक सरस्वती मैया खुश न होते तब तक अहाँ परीक्षा में पास नहीं होबै। चंदा नहीं देबै। खाना दे आय, हमरा चूल्हा जा रहे आ बुढ़बा मारबो करत हमरा तरकारी बनबे के। अहाँ सब झंझट किया करै छियै? किया हिनका सबके रोकने छियै? देखियौ ने। आँय? आँय। हमर गाड़ी लगल यऽ, हमरा पुतहु के विदागरी यऽ, अहाँ सब झूठ मूठ के चंदा के बहाना कए रहल छियै। जहिया से ओ छौरी सचिव भेल गे, तहिया से परेशान कए के आम पब्लिक के दिमाग राखि खराब देलकै। केने। ऐ, चंदा के बहाना केना किछु ने रहै? किछु लगबैत रहै। हम ने टाइम लगा रहल छी, टाइम अहाँ लगा रहल छी। चुपचाप तऽ चंदा हम- दऽ दियौ। हम कतऽ गाड़ी से लऽ के चंदा चलि जाउ, दी? तऽ गाड़ी हम दऽ नहि सकै छी। बाप रे बाप। हम कहाँ से चंदा दी? हम कहाँ से चंदा दी? हट जा दे हमरा जल्दी, स्कूल के लेट, कॉलेज के लेट होया हमरा। अंडा दे। चंदा अंडा। सब के- अंडा जाए एबो। अरे सब के बाप। जारी छोड़ी तोतरैया हो। ई ना बदरी से एक छोड़ी रास्ता रोक ले हो। नहीं। रुकू रुकू रुकू, हम समस्या के समाधान कए देब। देखियौ, हम जे चंदा देब से कतऽ से देब? मालिक हमरा 6 महीना से वेतन नहि देलकै, हम कतऽ से देब? ओ सब हम कुछो नहि जानी। बाप रे नहि जानब तऽ चंदा दियौ। तब हम हमरा लेट भए रहल यऽ। मूर्ति बैसा रहल छै यहाँ पर, सरस्वती पूजा कर रहल छै, धूमधाम से बेर करबै, प्रसादी खाय ला चलि आयब। आइ हमर बुढ़बा मारि देतै, हमरा मारि पास देतै हमर चंदा बुढ़बा। नहि, कतऽ से हम बुढ़बा देब? मारे, हमरा चाहे लेट भए रहल फोन यऽ। कर, हमरा अरे, पुतहु के हमरा ओहिसँ कोनो बिदागरी यऽ, हमरा जा दिअ। मतलब ना। जा लेट दिअ, होइए- लेट लेट नहि, होइए नहि, तऽ- खोलू लेट होइए। खोलू होइए नहि तऽ पैसा दऽ दियौ, नहि चलि बात जाउ। मानो। हमरा 6 महीना हमरा 6 महीना से वेतन नहि मिलल गे, हम कहाँ से देब? खाना बनबे के छै। हम घूरै छी वापस के करवा दियौ। सरस्वती पूजा के अंडा। हमरा बात पर कॉल अंडा। कॉलेज के हमरा बात पर यकीन करू ना, हम वापस आयब चंदा तब नहीं खन देब तब देब। तक हम आगे बढ़े नहीं देब। बस एक गुरु, कहाँ से दियो तोरा चंदा हमरा घर पर हो जा। हट यहाँ से। ये गुरु अरे हलवाई का बार फोन बार आया कहि था, रहल छी। सामान बोला है देने के लिए। हलवाई का फोन आया था। हाँ, बुनिया का सामान दे आओ ना। गुरु ऐसा तो पूरिये नहीं रहा है। अरे मांगिए ना उस सब से। आई हाँ कीजिए, हलवाई को अभी मना कर दीजिए। मना कर दे? हाँ, फिलहाल इधर हम तसीलते हैं, फिर हाँ, तो तसल्ली। दुनिया का सब सामान जुटाएंगे। ठीक है, तसलिए। हाँ गुरु आप इधर आलिए, हम इधर हम बालते हैं। जी, जी, हम मेरा ही देख रहे नाम ललिया है, ललिया। हाँ देखिए अब उधर। कुछ होगा, अब कुछ हम मकबाई का हाथों होगा। ये ललिया रहे चाहे बच्चा के फलिया रहे, जल्दी जाए देना, हटा जाए दे। देना हमरा। आई, एते देर से जे काम आधा काज नहीं करै छै, बोलने का। एते देर में चंदा दऽ के चलि गेल तऽ टाइम हाँ। फालतू के बर्बाद कऽ रहल छै। हमरा कॉलेज पर अपने होय है सरस्वती पूजा। हमरो घरे होइया दूरा पर बसबै छी। ए, हैं? हर हाथी तुम्हारा माता नहीं है। तऽ तरकारी खरीद लेले हम, किना नहीं गेलियै? तुम कहो ना उड़ियात और सती तुम्हारा ए। आता नहीं है। माता छै, सबके माता छै, बुझलही? जबरदस्ती एना नहि कयल जाइ छै जेकरा पैसा नहि ठंडा रहतै से। दीजिए ठंडा, हम कुछो नहीं जानते हैं। अयो बौआ, बच्चा चंदा ठगा अयो गेल कनी हमरो बात सुनू ना। हम गाड़ी के लेट भए रहल ये, वापस सी हम ना तो अहाँके जरूर हम 5 टका चंदा दे ओ, देब। हमरा पर अच्छा। विश्वास तऽ पाँच करू टका। अहाँ। 151 रुपया ललिया के लगा। हाथा पर लिखल है कि ललिया फेब खूब है। अंडा दीजिए अंडा और आइए। ये ललिया तू तऽ छे कान के बलिया, आ हमरा सबके दिमाग के खैचे गलिया। ए पुरबा ठोकर लागल यौ। आई, देखो ठोकर कनी लागल। बात के मान। केकर ठोकर लगतै पंडित जी? तै भीड़ भड़ाका कथी के है? भीड़ भड़ाका कथी के है? हाँ। एतऽ सरस्वती पूजा के चंदा वसूलल जा रहल चंदा है। वसुलाइ छै, देखै चंदा वसुला है। हाँ। गुरु ठीक है, हाँ, बोलिए तसिल का लालिया। तसिल का एंड वाला को फोन झाड़ा लागल है। कीजिए। आई, आई, पंडित जी ठीक है, कहाँ घुस रहल छी अंदर? पंडित आ है आ है उ पे आ रहे हो। पहिने नंबर हम लागल तखनी से हम खड़ा भेल छी। हमरा- कने घुस जाबी? हमरा कॉलेज के से लेट होल जा रहल अकरा है। अकरा आना है, हम चंदा ये या फिर चंदा बनिए। का छवि तो हम तो गांव घर के आदमी छी, हमरा झा लागल है, तें दुआरे जा रहली हन। आप घर का आदमी है तो और सती आपका माता नहीं है। छै नहि तऽ सरस्वती माता तो है में है। हाँ। अंडा दीजिए लेकिन हम अंडा। पंडित जी छी ना, पूजा हम करा देबो, हमरा नहि दे। नहीं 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 अंडा दीजिए अंडा, पंडित जी पहले हमर अंडा नंबर है। दीजिए। बाप रे हमरा बाप, जाय हमरा दियौ, गाड़ी के लेट भए रहल जाय ये, दू। बात नहीं मान रहल ये। कुछो नहीं, अहाँ सब फालतू के टाइम वेस्ट कर रहल छी। जल्दी जल्दी। हमरा तक बतेलू 6 महीना लेके मालिक वेतन नहीं देलक, ओ सब हम कुछो कतऽ से अहाँके से दोसर हमके रास्ता से पाइ जाउ, देब? दोसर रास्ता से घर दुआर बेच के तोरा दऽ देतौ की सब? गाय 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 हैं? नहि रहतै तऽ कतऽ से पूजा देतौ? कहै छी अंडा दियाला, सब अंडा खाइ छी गे, माछ मछली खाइ छी। अंडा फंडा मंडा केने छै छौ। बाप रे बाप पंडित जी, अंगला हाँ हम जान पंडित जी, हाँ। ई अंडा नहीं कह रहल है। कथी हाँ, ई चंदा, सरस्वती पूजा के चंदा दियो। केते? 501 रुपया लिख दै छी अहाँ के नाम से। हम ओते पैसा गुरु। कहाँ से देब? हम हुआ? पंडित जी छी, हम पूजा करा देब, बुझली? हमरा जान देबै लड़की लागल है। ओते हमरा बेवकूफ नहीं बनाबू। बाप अहाँ रे। नहि तऽ हमहूँ चंदन टिक्का लगा लेबै। हे मंगला, हे मंगला, ए उलूम हो गया। हाँ, की टेंट टेंट वाला वाला कह रहा है कि हमको 7000 रुपया ये। बाप रे, यहाँ पर तऽ 12 रुपया 4 आना भेलै हन, गरा 50 रुपया हजार कतऽ से देब? गुरु बुनिया पे पाइप पुल ले लो। मना कर दीजिए अभी, रोक रोक दीजिए अभी ठीक है। गुरु अभी रोक दियौ, बुझलिए? हाँ। आ उ नाच जे केने रहियै, उ नाच के की भेलै? हमक भाई के हाथ जो कहते हाँ, हैं। छमक बाई वाला नाच। हे रे। अरे बुनिया का पैसा पूरी ना- नहीं रहा है, नाच कहाँ से है करेंगे? चुप, देखी, नाच नाच देखबै। जाय के- ए जल्दी हट ना, पेट में मोर दै है। गुरु आप इधर लग आगे रहिए, हम इधर हाँ सिलते हैं। नाच ठीक है? देखतै, ये नाच। हटा ना जल्दी गए। सचिव जी, अहें से फरछा देखियौ ना केना ई सब खेलने है। नाच देखबै, ई नाच देखबै, ई तऽ अपना पैसा लगा ले, दोसर को तोरा देतौ पाइ नाच देखे जा लागी। बुनिया। ए, बुढ़वा। के लेने, हाँ, ई नाच बुढ़वा के। बेकार। हमरा झगड़ा लागल है, बाप रे। ऐ, जा दे सुन हमरा। हमर बात के ललिया। चूल्हा जरै है तऽ बुढ़वा मारबो करत। हमरा ऐ, कत्ता कत्ता गए निकल रहल। ऐ हमरा पेट में मोर दै है। ऐ, ऐ, पंडित जी, बुढ़वा ई काम गलत अहाँ अरे कर रहल अरे जा दे, जा दे, अरे जा दे, छी। बाहर निकल। बिचा गेलै पंडित जी। अगे गाँव में जब चमक भाई के हाथ देते अंगला, हाँ, हाँ। हाँ, तो सब अपना अपना घर में हाँ। हाथ उड़ाई के थारी बना के हाँ, हाँ। और फिर खा ले तो आ नाच देखला, अम्मक भाई के नाच देखला और बिछा बिछा के पहुंच जतो। आ पाई देने में एरिया काची के नहीं। हाँ। ठीक है, हम नहीं एरिया जाइ छी छमक भाई के नाच देखे। एरिया के जल्दी हटा ना, एरिया कॉलेज के। के लेट हो जाए। ए बउआ कहीं गए। समझाइयो ई छौरी के हमरा गए फराज में लिया। जाके है। ए, छमक हमरा भाई के देर भए रहल ये जाके है, तू किया लेट के भऽ बात रहल है। मानै छै? तऽ पाइ दऽ दियौ ना, चंदा दऽ दियौ ना, जाउ ना। मंगला हाँ। मंगला, ई बुढ़वा बहुत बोल रहा है, इससे एक एक 1051 लो। हाँ, एक अरे हजार बाप एकावन। रे इधर सुन ना, बाप। चाबी एकर नहीं दे के बुझली गुरुजी, चाबी यहाँ रख रहे रहो हम जब तक पाइ बात नहीं देतौ, बता तब रहल चाबी छी, हमरा गाड़ी के 6 दे। महीना से वेतन नहीं ये मिलल, बाजार खसनी लेकिन लाइट हमर करिए तू। बात नहीं मान रहल। 1051, जते देर रहबै तते आर है चंदा के की? रेट गा बढ़ल छौरी जायत। गए गा सोच रहिया तो लाज ना शरम हो जाओ। मूर्ति बुढ़वा के बुढ़वा कहै छी गे। ए, मूर्ति हम बुढ़वा बना बुढ़वा ए ला ला सामने हो जाओ गे। ए ए बुढ़वा बुढ़वा ए, तोतरैया। हे, हे, बाप रे, हे, हे, शांत, शांत, मुंह समय का मैं शांत, शांत, शांत। अगे सुन ले। की मुंह या मारी ना। पुलिस आए, विधायक आए, एमपी आए, एमएल आए, किसी को नहीं आने देंगे। ए नहीं, नहीं, हटाओ हटाओ, छौरी लेट हो रहा है। पुलिस के फोन करो, सीधा जाकर धर लेता तोरा। पुलिस हाँ। पंडित आ थाना में धर लेता। आके सब चंदा काटे के आदत छूट आके जेतै। आदना थाने पर आएंगे, अंडा लेने, अंडा ए, तोतरा- अंडा। गे ए, दादा तोतरैया। की तो गे। गए नहीं चंदा के पाई पूरी हो त किया सरस्वती पूजा ए! करे छै गए? ये मोटकी से 2000 रुपया लेना और पर बोल रही है ठीक और है। पर 2 पैसा भी नहीं देबो, जल्दी ये हटा रहा त तोड़ देबो। हल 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 ना जो भाई नहीं बात। हल ना हल निकल बाप रे, मोटकी छोड़ के बर्तन में कौन है? ककरो नहीं जाय दे है। जल्दी हटा। एकटा ए, बात करू कमला। अपना। हाँ हिसाब करो, हिसाब ऐसे कैसे कितना कितना खर्चा होगा? खर्चा टेंट वाला जे है, हाँ टेंट वाला के 2000 रुपया दै छै। बाप ए ललिया, ए ललिया, बाप रे बा, नाक में हाँ दर्द। गुरु, कौन मुरई खा के पादा है रे? उड़ाई खा के। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।